झा छी। की नाम छी? अभिनंदन। की नाम जोर से कहियो? अभिनंदन कुमार। अभिनंदन। ओके। प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त आइ घड़ी पाबनि छी, जेकि अहाँ सबके पता हैत घड़ी पाबनिके बारेमे। तऽ केकरा केकरा छी जे कनि कमेन्टमे बतायब पहिले तऽ बुझलियै। तऽ देख रहल छियै जे पाबनि छी तऽ सब आदमी मतलब बनबैके लेल लागि रहल मतलब लगल यऽ। तऽ ताहि दुआरे हमरा बौआके रखऽ पड़ैए, बाबूके, जे हमर छोटा भतीजा भेल, की बुझलियै। अहाँ सब तऽ देखनहिए हेबै दोसर ब्लॉगमे। तऽ अभी फिलहालमे बनि रहल यऽ, मतलब जे चीज बनैए, पूरी सब्जी खीर, अहाँ सब देखा नहि तऽ हम देखा देब ब्लॉगमे। जते तक किछो भऽ सकैए, नहियो भऽ सकैए, राति भऽ जायत। तऽ बनल रहू आओर हम देखबै छी ब्लॉगमे। तऽ फिलहालमे कहिए देलहुँ जकरा जकरा कहबाक रहए, मतलब कहि देलहुँ, की बुझलियै, नोत आर दऽ देलहुँ बुझियौ। तऽ जादा तऽ नहि, कनि मनि जते भऽ सकैए जतेक खिबै छी, मतलब ओते आदमीके हम कहि देने छी। चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। देख रहल छी एनाहितो यार एते कानैए ने, नहि लायब कोराके तऽ नहि खेलत, कोरामे ताहिके बादे खेलत यार। आ देह है ओतऽ मन्दिरे पर पेन्टिंगो आर भऽ रहल यऽ, जेकि हम जाइ छी अबै छी बुझियौ तऽ, की बुझलियै। किएकि हम जाइए नहि सकै छी, बौआके रखऽ पड़ै है ने, पाबनि छै। तऽ काल्हि खुमा हमरा जते भेल सहयोग करलहुँ। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। पाबनिओ भऽ रहल यऽ घरपर, से तऽ अहाँ सबके हम कहिए देलहुँ। बट यार मतलब हम मतलब जे जाइत यऽ ने तऽ ओतऽ हम मतलब ओतऽ भोजो यऽ बुझलियै। आइ केओ डेट करि गेल रहए तऽ आइ भोज छै, तऽ ओतौ जाय पड़त, की बुझलियै। पाबनि तऽ घरपर छेबे कयल छी, प्लस भोजो छै, जे अभी फिलहालमे अभी जस्ट हमरा तऽ पताओ नहि रहए। अभी जस्ट नोत मतलब आयल रहए नोत दै लए, तब हमरा पता चलल जे भोजो छै। फिलहालमे बुझाइए बौआ बाबू सुतल यऽ, नहि जगले यऽ, बाबू जगले यऽ। हँ देखै छियै ने, जेना बुझायल हमरा सुतल यऽ। अभी हम जस्ट नहेबे करलहुँ, बाबू देखलहुँ उठल रहए तऽ तुरन्त लऽ लेलहुँ। फेर तऽ ब्लॉगिंगो करैके रहै ने, तऽ कहली चलू बाबूके लैते लैते देखा ब्लॉगिंग मतलब बनबै छी। तऽ अहाँ सबके केना लागि रहल यऽ कमेन्टमे बतायब। आइ तऽ फिलहालमे सबके कहि देने छी, आब सिद्धर आरके कनि सिद्धर आरके कहि देने छी, की बुझलियै। एक बेर प्रश्न एक बेर आओर कहि दै छियै, की पता याद नहि रहै। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, कहि देबै। पढ़ै लए गेल यऽ शिवधर आर, आयत ने तऽ ओन्नऽसँ घुरत तऽ हम कहने रहू मिले मिल कऽ जाइ लए। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। आयल छी हम ठाढ़ कसौला मतलब बनबैके लेल, तऽ जरूरत पड़तै केराके थोन जे होइए ओकरे। तऽ वएह अभी हम आयल छी फिलहालमे कटै लए, बुझलियै। देख रहल छियै ने कते छै एहिमे, देखऽ पड़तै जे जाहिमे हमर काम भऽ सकैए, ठाढ़ कसौला बनि सकैए, ओ कटबाक छै, की बुझलियै। तऽ कटलाके बाद मिलै छी दोस्त। तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। देख रहल छी हँसुआ लऽ कऽ आयल छी, कटब कते लऽ कऽ हँसुए लऽ कऽ लऽ कऽ आयल छी। देख लियौ ई केरा फड़ल यऽ, देख रहल छियै, जेकि छठि आरमे काम हैत, ताहि दुआरे रखने रखने जकर छी। देख रहल छियै ई जे यऽ मतलब एहने टाइपके कटैके छै इहो, नहि तऽ फिलहालमे काम भऽ जायत। तऽ ओकरा काटि लै छी, देख रहल छियै एकरा कटैके छै। देखियौ काटि लेलहुँ, एनाहिते एनाहिते कटैके छै, की बुझलियै। एगो भऽ जायत, एहिसँ दूगो बनि जायत, दूगो भऽ गेल एहिसँ, मतलब बीचसँ काटि देबै तऽ दूगो बनि जेतै। देख रहल छियै एतऽसँ कमेन्टमे बतायब अहाँ सबके ककरा ककरा आइ पाबनि छी, बुझलियै। घड़ी पाबनि ककरा ककरा छी कमेन्टमे बतायब, बुझलियै दोस्त। चलू बनल रहू ब्लॉगमे, कटलाके बाद मिलै छै। देखियौ काटि लेलहुँ तऽ आब बनबऽ पड़तै, बुझलियै। तऽ आब घरपर जेबै ताहिके बाद ने बनेबै। अरे तो यार एते मच्छर जङ्गलमे लगै रहए ने जे मत पूछू यार, मच्छर काटि काटिके फुला देलक। काटैमे टाइम लगै छै ने, ताकऽ पड़ै छै पहिले, बुझलियै। ताहिके बाद कटलहुँ, देख लियौ कते भीड़सँ कटलहुँ, चारिटा कटलहुँ, ओकरे बनि जेतै। चलू बनल रहू ब्लॉगमे, बनबै छी तऽ देखबै छी। दोस्त देखियौ बादाम जे फुलायल गेल यऽ, देख रहल छियै ने, व्हाइट बादाम। ई आलू रहत। देख रहल छियै ने, ई सहत ताहिके बाद। की बुझलियै? ई परोड़ रहल। ओतऽ बनि रहल यऽ, देख रहल छियै ने। चलू, बनल रहू। मोन होइए आब मन्दिर पर जाइके, बुझलियै? मन्दिर पर देखै छी जाइ छी कि नहि। फिलहालमे बाबू दऽ देलहुँ, भाभी लए दऽ देलहुँ। देख रहल छियै ने, गाइयोके नहि देलहुँ एको बेर। गाइयोके दिअ पड़तै। हँ, अच्छा, ठीक छै। देख रहल छियै। हँ दोस्त, समय एकदम तहलका बहुत मतलब कम टाइममे बदलि गेल। देख रहल छियै ने, बादल गेल, बारिशो मतलब हल्का हल्का बूंदी बूंदी भऽ रहल यऽ। देख रहल छियै, गायके सानी लगा देलहुँ। देख रहल छियै यार, एन्ने से एन्ने, एन्ने से एन्ने बैठल देखलियै ने केना करै रहै। ताहि दुआरे लगेनाइ जरूरी छै, ताहि दुआरे लगा देलहुँ गायके सानी। तऽ फिलहालमे फेर बौआके लऽ लेलहुँ, किएकि कानै रहए, ताहि दुआरे लिअ पड़ल। की बुझलियै? शिवधरो अभी तक नहि आयल, जबकि आबि जेबाक चाही। अभी फिलहालमे छुट्टी भऽ जाइ छै एहि टाइमके कोचिंगमे। अभी तक नहि आयल यार, की पता कतऽ यऽ। भऽ सकैए कतहु गप्पे आर करैत हैत। की बुझलियै? फ्रेंड आर मिल गेल हैत ने, तऽ गप्पे आर करनाइ स्टार्ट करि देने हैत। इएह दुआरे सोचलहुँ मन्दिरोपर जायब यार, बारिश मतलब बुन्नी बुन्नी पड़ऽ लागल, नहि गेलहुँ इएह दुआरे। तऽ अहाँ सबके केना लागि रहल यऽ? हम तऽ पहिल फर्स्टेमे कहि देलहुँ से कहिया कहिया पाबनि यऽ, कनि कमेन्टमे बतायब। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। एखन तऽ बहुते चीज बाँकी यऽ। केना होइए पाबनि, सबके बारेमे बतायब। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, स्किप नहि करब। ब्लॉग बहुत खास होइवला यऽ। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। दोस्त, अहाँ सब देखने रहियै काल्हि ब्लॉगमे, मंदिर बन्द रहए। देख रहल छियै मंदिर, इएह भगवान छथिन, छथि। राम जानकी मंदिर एहि मंदिरके नाम छै। तऽ अहाँ सब तऽ जानते हेबै। देखै छियै, अभी फिलहालमे पेंटिंग भऽ रहल छै। एते कचरा लगल यऽ ने, देख रहल छियै। ई सब निचलका टूटि गेल रहए काल्हि, जेकि भऽ रहल यऽ। रेडो हम ऊपर से देखा दै छी। चेंजरो आर लगेने, वायरिंग आर भेल है। की बुझलियै? आओर हम ऊपरो से देखा दै छी। तऽ चलू, बनल रहू, ऊपरो से हम देखा दै छी। देखियौ, काल्हि व्हाइट वाला भेल रहए, आइ रेडो वाला भेल। देख रहल छियै ने, पीछामे कते अच्छा लागि रहल यऽ। देख रहल छियै ने, ई आइ भेल, जब हम घरे गेल रहूँ तखन भेल। की बुझलियै? सुबहसँ लऽ कऽ अखन तक होइते, अभियो तक होइते यऽ। अहाँ सब देखनहिये अभिषेक भाईजी आओर मुकेश करै रहए। देख रहल छियै ने, कते अच्छा लागि रहल है। आब बहुत अच्छा लागि रहल यऽ। तऽ फिलहालमे अहाँ सबके केना लागि रहल यऽ, कनि कमेन्टमे बताउ। देख रहल छै, फिलहालमे तऽ ऊपरमे भऽ गेल। बुझलियै? मतलब ई छज्जी पर भऽ गेल। देख रहल छियै ने, इहो साइड, इहो साइड, चारू साइड। एहि साइड मुकेश करि रहल यऽ अभी। देख रहल छियै ने, करि रहल यऽ। नीचामे रहि गेल यऽ। की बुझलियै? एहि रहल रंगके डिब्बा। देख रहल छियै ने, रेड डिब्बा, रेड रंगके। ओके, ई नीला कलर वाला छी शायद। हँ, इएह छै। की बुझलियै? तऽ फिलहालमे अहाँ सबके कमेन्टमे बतायब जे केना लागि रहल यऽ मंदिर। काल्हिसँ झूलो शुरू यऽ, आइ तऽ हम देखा देब। देख रहल छियै, ई कते अच्छा लागि रहल यऽ ने। ई सूखि गेल यऽ। चलू, कमेन्टमे बतायब अहाँ सब केना लागि रहल यऽ मंदिर। तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। देखियौ दोस्त, अगिला व्यू कुछ एहि टाइपके यऽ। देख रहल छियै ने, काल्हि तऽ देखनहिये हेबै अहाँ सब केना देखा रहै। आइ मंदिर देखियौ, आइ तऽ चेंजिंगे बुझाइत हैत, किएकि रेडो भऽ गेल ने, तऽ बहुत अच्छा लागि रहल यऽ। दोस्त, हम एतऽ एलहुँ तऽ देखलहुँ डायरेक्टरके भतीजो छलै एहिठुमा। तऽ चलू, ओहि डायरेक्टर भतीजासँ अभी हम नाम पूछै छी। देखियौ, इएह छी। की नाम छी? अभिनंदन। की नाम? जोरसँ कहियौ। अभिनंदन कुमार। अभिनंदन कुमार। तऽ देख सकै छियै, नाम अभी कहि देलक अभिनंदन कुमार, जे कि एकर नाम छी अभिनंदन कुमार। दोस्त, देखियौ, राति भऽ गेल ने, अभी अभी तक खाना नहि, मतलब सब्जी नहि बनल यार। हद्दे पिछुआके हद्दे तरीका छै। देख रहल छियै ने, सब चीज तैयार भऽ गेल। खीर बनल यऽ यार, पता नहि की सब बनल यऽ। सब्जी अभी देख रहल छियै, बनि रहल यऽ। चलू तऽ बनल रहू, आगाँ हम देखबै छी। बहुत ज्यादा पिछुआयल यऽ। तऽ देखियौ दोस्त, तऽ घड़ी पाबनि एनाहिते होइ छै। गोसाइ बाबाके जे छियै, जे चढ़ै छथि, देख रहल छियै, एनाहिते चढ़ै छै। की बुझलियै? देखियौ दोस्त, बढ़िआँसँ लग, बढ़िआँसँ देखियौ दोस्त। हमर बौआ गोर लगै छथि। देखियौ, जो बुचियो, बुचियो तू लागि जो। तहूँ गोर लागो, तब लागे जाय, ओते रहि जाय। दोस्त, सब चीज रेडी यऽ। देख रहल छै, ई खीर रहल। देख रहल छियै ने, अहाँ सबके केना लागि रहल यऽ खीर, कमेंटमे बताइए शायद। हाँ देखियौ ई सब्जी रहल के सब्जी पूरी तऽ नहि पता है कतऽ। सुभाष भैया ने तकियो, एतऽसँ कट भऽ जेतौ दोस्त। देखियौ तऽ भोज भऽ रहल यऽ के छौ दोस्त? भोजो खाइ लए नहि गेलो, हमरो भोज रहे, हम तब बतेने रहो ब्लॉग में। तऽ अहाँ सब देखलियै घड़ी पाबनि केना होइ छै। तऽ फिलहालमे हमरो खाना आबि गेल, देख ले, देखियौ। तऽ जकरा ई फेवरेट छै, जकरा मोन होइए, आउ खा लिअ खाना। देखियौ एहिमे विध मतलब चढ़ै छै, की बुझलियै, भगवान जे छथि ओहिपर चढ़ै छथि। खीर लऽ लिअ, सब्जी लऽ लिअ, पूरी लऽ लिअ, तीनू चीज चढ़ै छथि। अहाँ सबके हम एनाहितो जते तक भऽ सकैए देखा देलहुँ, बुझलियै दोस्त? तऽ हमर तऽ खाना आबि गेल। अच्छा लागल हैत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक बाय, लव यू यार।